मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके कड़ीमे आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष उपस्थित छी साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ। आजुक जे ई एपिसोड अछि एहिमे हम एखन जे अहाँ सबसँ अहाँ सबके समक्ष हम जनतब देने छलहुँ जे एखन क्लास बिहार बोर्डके वर्ग 9 आओर वर्ग 10 एहिमे जे मैथिलीके पाठ्य पुस्तक छै, एहि मैथिलीके पाठ्य पुस्तकमे जे प्रमुख रचना सब छै ओ रचना हम अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। तऽ साहित्यिक रचनामे आइ हम जे छै से अहाँ सबके जे रचना राखि रहल छी ओ वर्ग नवम। वर्ग नवम पर बेसी एहि दुआरे ध्यान दै छी जे वर्ग नौ नवमेमे जे छै से आब बोर्ड होइ छै आ बोर्डके परीक्षार्थी सबके मैथिलीमे बहुत दिक्कत होइ छनि। तऽ हमर ई प्रयास अछि जे जे वर्ग नवमके लेल जे दुर्वाक्षत बुक किताब छै ओहि किताबमे सँ रचना हम दऽ रहल छी। देख देख सकै छियै, इएह छियै वर्ग नवमके दुर्वाक्षत। तऽ एहि दुर्वाक्षतसँ आइ जे हम रचना लऽ रहल छी ई राजकमल चौधरीके रचना छियै। राजकमल चौधरीके बारेमे हम अहाँ सबके पहिनहियो कए गोट रचना राजकमल चौधरीके रखलहुँ हँ आ हुनका बारेमे बतेलहुँ हँ। पूरा शॉर्टकटमे हम फेर बता रहल छी किएक तऽ परीक्षार्थी सब एहिपर मे ध्यान दै छथिन आ एहिसँ क्वेश्चन पूछल जाइ छै। हिनकर मूल नाम छलनि मणीन्द्र नाथ नारायण चौधरी। मणीन्द्र नारायण चौधरी छलनि आओर हिनकर जन्म 13 दिसम्बर 1929 ईस्वीमे महिषी सहरसामे भेल छलनि। हिनकर निधन 19 जून 1967मे अल्पायुएमे भऽ गेलनि। बहुत कमे समय तक ओ रहलखिन आ जाबऽ रहलखिन जतबा दिन रहलखिन मैथिली साहित्यके लेल ओ बहुत किछु लिख कऽ गेलखिन हँ। तऽ राजकमल चौधरीके बारेमे एहियोसँ पहिने एहिसँ पहिलैयो हम अहाँके दऽ रहल छी। आइ जे हम रचना राखि रहल छी राजकमल चौधरी जीके, ई रचनाके शीर्षक छियै अपराजिता। ई वर्ग 9 के जे किताब छै दुर्वाक्षत, एहिमे ई लेल गेल छै अपराजिता। तऽ ई अपराजिता रचना लेल जाउ, बेसी समय नहि लेब, रचना कनि नमहर छै तऽ ताहि लए कऽ सुनल जाउ ई रचना अपराजिता। अपराजिता ओकरा कहल जाइ छै जे पराजित नहि हुए। हमर अभिन्न मित्र नागदत्त अपन घरवालीके अपराजिता कहै छै। किएक किएक से की सोचलो उत्तर एखन धरि बुझबामे आयल नहि। हम खास हम धरि हुनका अन्नपूर्णा भौजी कहै छियनि। जर्दा लेल बड्ड छिछियायल रही आ ओ खास अवसर पर संकट मोचन रहथि। ओहुना हमरा मैथिलीवला सबसँ अन्नपूर्णाक रूप अधिक भेटैत अछि। मुदा अपराजिता, धू, पत्नीक प्रति ई भाव तऽ एकटा विदेशी भाव थिक। भारतीयसँ एकरा कोनो साम्य छैक? मिसियो भरि। भारतीय तऽ बेचारी लाज बंधन आवरण नियम ओ उपनियमसँ तेना कऽ जकड़ल रहैछ जे ओ सर्वथा पराजिते बनल रहैछ। एहि सबमे दहाइत भसियाइत रही। खिड़कीसँ बाहर मिथिलाक श्यामल सोहागिन सोहागिन धरती ट्रेनक खिड़कीसँ बाहर देखैत रही। एहि सबमे दहाइत भसियाइत रही। दिवानाथ धरि मुड़ी निहुरौने गारंटी ऑफ पीसमे ओझरायल छलै। कोनो गारंटी ऑफ पीस नामक नॉवेल छलै, ओहिमे ओझरायल छलाह दिवानाथ। मुक्ति बाबू ट्रेनक हबर हबर ताल दैत विद्यापतिक पाँति गबैत रहथि, सखी हे हमर दुखक नहि ओर। नागदत्त अपन लगक मुसाफिर संगे जोर जोरसँ बजैत रहए, नहि महाराज, आन देशमे ई हाल नहि छैक। एहिठाम रूसमे जाकऽ देखियौ ग, विज्ञानक जोरसँ मनुख नदीके धारके अपना इच्छानुसार मोड़ि देलक अछि। इंटरक एहि डिब्बामे आनो आना यात्री सब अपन अपन गपशपमे तल्लीन रहथि। एकटा बूढ़ दरोगा साहब अपन सहगामीके कोनो रोमांचकारी डकैतीके खिस्सा सुना रहल छलखिन। एकटा सेठ अपना अधबेसू मुनीमके सोना चानीके तेजी तेजी मंदीके कारण बुझा रहल छलाह। लगैमे हुनक पत्नी घोघ तनने बैसल। ट्रेन समस्तीपुरसँ फूजल। कैप्टन सिगरेटक डिब्बासँ अंतिम सिगरेट बाहर कऽ दिवानाथ सुनगाबऽ चाहैत रहथि। सलाइयो रहै लगैमे, मुदा ओ तऽ रहए अपन गारंटी ऑफिसमे ओझरायल। हमरा हँसी लागल। हम हँसऽ लगलहुँ। मुक्ति बाबू दोसर गीत गाबय लगलाह, मानिनी आब उचित नहि मान। तऽ ई अपराजिताके बारेमे हम किछु कहऽ चाहै छी। ई जे रचना रखलखिन राजकमल चौधरी जी, एहिमे जे जाहि टाइममे जे समयकाल हुनकर छलनि ओहि टाइममे अपना एहि मिथिलाञ्चलके जे जे दशा छलै, खास कऽ कऽ ई नदीके लऽ कऽ नदी सबके जे हालत छलै, कोसी गण्डक कमला बलान भुतही जतेक छलै से सब उग्र रूपमे छलै, कतहु बान्ह तान्ह तऽ छलै नहि, तऽ ओहिके ई वर्णन भऽ रहल छै अपराजितामे। हठात खिड़कीसँ बाहर हुलकी दऽ दीवाना चिचियला, देख मनी देख देख अपराजिताक तांडव। सब गोटा हुलकी मारऽ लागल। सभक आँखि विस्मय विस्फारित। गारंटी ऑफिस पीस खत्म छल, विद्यापतिक गीत खत्म छल, रूसक कथा खत्म छल, डकैतीक कथा थमि गेल, सोना चानीक तेजी मंदी सेहो बंद भऽ गेल, सिगरेटक लगातार धुआं रहि गेल आ रहि गेल अपराजिता। सरिपहुँ बागमती, कमला बलान, गंडक आ खास कऽ कऽ कोसी तऽ अपराजिता अछिए। ककरो सामर्थ्य नहि जे एकरा पराजित कऽ सकए। सरकार आयत, चलि जायत, मिनिस्ट्री बनत आ टूटत, मुदा ई कोसी, ई बागमती, ई कमला आ ई बलान अपन एहि प्रलयंकारी गतिसँ गामके भसियाबैत, हरियर हरियर खेतके उज्जर करैत, माल जालके नाश करैत, घर द्वारक सत्यानाश करैत बहैत बहैत रहत आ बहिते रहत। वेदमे नदीके मनुखक सेविका कहल गेल छै, मनुखक पत्नी कहल गेल छै, मुदा बहुओ भऽ कऽ कोसी आ बागमती अपराजिता अछि। बहुओ भऽ कऽ कोसी आओर बागमती अपराजिता अछि। अन्नपूर्णा कहाँ? रेलवे सड़कक दुहू कात कोस कोसक कोस पसरल आवाज जल प्रवाह, दुहू क्षितिजके छुबैत जलक धार। माने जेम्हरे ई सब देखै छलखिन रेलके डिब्बासँ, सौंसे जे छै से जले जल छलै। लगैत अछि सब हमसब ट्रेन पर नहि मने जहाज पर बैसल होइ, जेना चारू कात विशाल विकराल विराट समुद्र हो जे हमर अस्तित्व पर्यन्तके डुबा देलक अछि। बाजल दिवानाथ मुक्ति टिपलक, मणि भाय, कतेक गामक ई कोनो थाहो पता नहि लगैत छैक जे कतऽ एतऽ कहियो कोनो गामो रहैक। जतय ईटाक पोखरा पाटन हवेली रहैक ततय की छैक महाविशाल मोइन आ कुंड। जतय खेत आ खरिहान रहैक ओहिठाम गंडगीक नंगटे नचैए गंडकी। खरिहानक नाच नहि, शमशानक नाच। हाथक ब्लीजके तऽ तह दैत एकटा सज्जन बजलाह, आ बाबू, सरकार तऽ पटना आ दिल्लीक सचिवालयमे बिजलीक पंखा आ स्प्रिंगदार सोफाक बीच सुतल अछि। मिथिला वा भोजपुर भसियायल गेल ताहिसँ ओकरा की? कोसी सर्वनाशे करैए ताहिसँ ओकरा की? ओ तऽ इंडियाक फॉरेन पॉलिसी सोचैत अछि। भीतरसँ भारत खुख भऽ रहल अछि, कोकनि रहल अछि, मुदा ओ यू एन ओ क कुर्सी बचेबाक फिकिरमे अपसियाँत अछि। दरोगाजी कनिये उकड़ू भऽ बैसि गेलाह आ कान पाथि हमरा लोकनिक गप्प सुनऽ लगलाह। सेठजी अपन धर्मपत्नी दिस व्यग्र भावे ताकि बजलाह, रधिया की माँ, जरा इलायची तो देना, सर चकरा रहा है। दाँत किछु दिवानाथ गुमरल। गारंटी ऑफिस, हम सोचलहुँ, हमरे हमर देशमे जे गारंटी ऑफिस दऽ सकैछ से तऽ लाल किलाके मुडेरा पर खजुआ टोपी, करिया अचकन, चुन्ननदार पायजामा पहिरने तिरंगा छत्ता तनने आरामसँ पड़ल अछि आ भगवान जँ स्वर्गमे छथि तऽ अवश्ये दुनियासँ दुनियामे सब वस्तु ठीके छै। यद्यपि देशक ई हालत किएक से सब जनैत अछि, हमहूँ, अहूँ, नेता आ जनतो, तैयो ई देश अपना दरिद्राके सोनाके पानि चढ़ाओल डिब्बामे बन्द कऽ कऽ विदेशक प्रदर्शनी शोकेशमे सजबैत अछि। यानी सरकारके ई सब जे छै से कोसि रहल छथिन। ओहि टाइममे जहन भारत आजाद भेल छलै तऽ कांग्रेसक सरकार छलै आओर सरकारके इएह सब करतूत छलै। रीढ़क अपन हार तोड़ि ताजक रूपमे उपस्थित करैत अछि। फाटल चिटल केथरी जोड़ि आ सजा भटरंग कऽ प्रति 15 अगस्तके शाही महल सब पर धर्मचक्र सज्जित तिरंगा फहरबैत अछि। मतलब ई मतलब एकटा एक प्रकारके टीका टिप्पणी भेलै, आलोचना भेलै गवर्नमेन्टके जे ओ 15 अगस्त आ 26 जनवरीमे झण्डा फहरेलक, हम आजाद छी, आ देशके लोक मरि रहल छल। गाड़ी ठाढ़ भऽ गेलै, पुल रहै कोनो, मने फेर चुटकीके चालिमे घुसकुनिया काटऽ लागल गाड़ी। डर छलै ने जे गाड़ी जे अगर कहीं पुल परमे जे छै से एम्हर एम्हर भऽ जेतै तऽ सबटा नाश भऽ जेतै, गाड़ी गिर पड़तै, एक्सीडेंट भऽ जेतै। सब मोसाफिर खिड़की आ फाटक पर मुड़ियारी देने बाहर हुलकी मारय लागल। गंडक, बागमती, कमला आ कोसीक भयानक रूप समुद्रक ज्वारि जकाँ विकराल ढेउ उठैत, लगै जेना मने सौंसे ट्रेनके गिरिए जेतै। लहरिक सङ्गहि सङ्ग कौखन कोनो पुरना नुआक फाटल पाड़ियुक्त भाग, कौखन काठक कोनो सन्दूक, कोनो थौआ भेल भाग, कौखन जानवरक हाड़, घरक ठाठ बहल जाइ छै। इज्जत आ प्रतिष्ठा मिथिलाक नोरमे दहायल जा रहल छलै, जीवन भसियायल जा रहल छलै। शीशो, सखुआ, आमक कलम बाग आ बसबिट्टी सबटा डूबि गेल छलै। ई विभत्स स्थिति छलै बाढ़िक। ऊपर रहै केवल पीत बसना नाग कन्या गंडकी अपन अति विषाक्त फुफकार छोड़ैत। यानी जाहि टाइममे कोसी बिकराल छलै श्रोतागण, ओहि टाइममे जे छै से सब नदी अपना ओहिठमका जे छोटकियो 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 नदी सब जे छलै ओहो विकराल रूपमे आबि छलै। मुक्तापुर आबि गेल, स्टेशनक चारू कात पानिए पानि। स्टेशन पर असंख्य गरीब किसान बोनिहार लहालोट होइत, ककरो एक मुट्ठी अन्न नहि, 5 हाथ वस्त्र नहि, टांग पसारि के सुतबाक स्थान नहि। प्लेटफार्म पर आकाशक ठाठ पर असंख्य किसान परिवार, धिया पुता भूखे चिकरैत, माय ओकर घोघ तर मुँह नुकौने कनैत। एकटा कोनो कांग्रेसी सज्जन स्टेशन मास्टरके जोर जोरसँ कहैत रहथिन, अरे महाराज, एहिमे सरकारक कोन कसूर, भगवानक लीला छनि। सरकार की जानऽ गेलै जे एहन विशाल बाढ़ि आबि रहल छैक। ताहू पर रिलीफ कमिटी बनि रहल छैक। अगिला हफ्ता मिनिस्टर लोकनिक टूर प्रोग्राम छनि आ अलावे एकर मुख्यमंत्री दरभंगा, मुजफ्फरपुर आ सहरसाक कलेक्टरके तार देने छथिन आ कहऽ चाहै छथिन जे रिलीफक हेतु खर्च जे ओ हेतै से ओ करथिन, से नहि। आब ओ की करता? यानी ओ जे एहिठमा मिनिस्टर टाइप जे मिनिस्टरके एलचा बेलचा लोक छलै से मिनिस्टरके तारीफ तैयो कए रहल छलै, जेना जहिना कि ई मतलब ओ मिनिस्टर बहुत बड़का काज कऽ रहल छै। आ सरिपो सरकार खर्च करैत रहैक से हम देखलियैक। एकटा गृहस्थ बाजल, चारिम दिन अन्न भेटल छल, मूड़ पीछू एक सेर दू सेर। बाप, मूड़ पीछू दू सेर। ओकर पहिने तऽ मात्र जलेटा आधार होइक आ 2 सेर चाउर कखन धरि? स्त्रीगणके पहिरऽ कोनो नुआ फट्टा नहि, मलेरियाग्रस्त लोकके लहालोट, पुरबा आ जाड़सँ बचबाक खातिर कम्बल नहि, रेलवे कर्मचारी हाथासँ एकटा ठहुरियो नहि काटय देनिहार। पूछक तऽ बड़ इच्छा छल, मुदा गाड़ी फुजि गेल रहै। ब्लीज वाला सज्जन बजला, बाबू, एखन की देखलियैक अछि? आगाँ ने चलू। किशनपुर, हायाघाट, मोहम्मदपुर, जोगियारा, कमतौल दिस आर प्रलय मचल छैक। एहन कोनो परिवार नहि छै जकर कोनो सामान कि कोनो बच्चा आ कि कोनो माल नहि दहा भसिया गेल होय। ई स्थिति छलै कोसीके टाइममे। हायाघाट स्टेशन सूर्यास्तक समकाल डूबैत सूर्यक ललिमा प्रतीचीक जल जल जलमे रक्त सन बनौने लिधुरा पानि, खुनिया धार। मुक्ति बाबू सिगरेट ताकत चलला। दिवानाथ प्लेटफार्म पर अपने घरमे शरणार्थी बनल गृहविहीनसँ गप कऽ रहल छल। गाड़ीके इंजन मिझा गेल रहैक। लहेरियासरायसँ तार औतैक तखन ओ फुजतैक ने। हमहूँ उतरलहुँ। देखलियैक जे सौंसे प्लेटफार्म पर चारू चुट्टी ससरऽके जगह नहि छलै। अंगनैमे बाँसक पातर सट्टा गाड़ि गाड़ि ओहिपर पातर पुरान नुआ कि धोती टाँगि कऽ तम्बू सन बनल। एहन एहन सैकड़ो तम्बू एक पतियानीसँ ठाढ़। स्त्रीगण सभ लोटे लोटे स्टेशनक इनारसँ पानि अनैत रहथि आ धिया-पुता टुक टुक ट्रेन दिस तकैत रहए। पानिक कछेरमे एकटा बुढ़िया बाढ़िमे डूबल बेटाक शोकमे बताहि भेल चिकरैत रहए। ओझरायल केश मुँह पर, नुआ फट्टाक होश नहि आबि गेल। कानय, हे गंडक, हे गंडक मैया, हे कमला मैया, कतऽ गेलै हमर सुगबा, कतऽ गेलै हमर लाल? ई दर्दनाक स्थिति छलै। धियापुता सब, अहाँ सब कनि गौरसँ एहि सब चीजके ध्यान रखैत जेबै, किया तऽ एहि सब परमे क्वेश्चन बनतै। आ ओम्हर दिवानाथ बूढ़ा दरोगा साहबके बुझा रहल छलखिन, मनुख जे चाहए से कऽ सकैए। एहिठाम चीनके देखियौ, ओकर ह्वांग हो नदी जे छलै से कोसियोसँ भयानक रहै, मुदा लाल क्रान्तिक 2 बरखक बादे ओकर सघन बान्हके ओकरा सघन बान्हसँ जकड़ि देलकै तेना कऽ जे आइ ओ ह्वांग हो चीनके वरदान बनि गेल छलै, जे पहिले अभिशाप छलै। आ दिवानाथक आँखिमे लाल चिनगीके तीक्ष्ण प्रकाश आ ज्वाला भेल जे अमृत पुत्रक एहि ज्वालामे कोसी भस्म भऽ जेती, मुदा एक जोड़ा आँखिक चिनगीमे नहि, लक्ष लक्ष जोड़ा आँखिक अंगोरमे हमरा एकर चातुर्दिक एहन रक्तिम दाहके चिनगीक जल बुनऽ पड़ल। मुक्ति बाबू अजरुआ सिगरेट हमरा दिस बढ़ा बजला, मणि बाबू, प्लेटफार्मक ओहि भाग तकियौ ने, तकियौ तऽ कने कोनो छागर पाठी जकाँ लोक सब अछि मालगाड़ीमे कोचल। कोर उनटि जाइत अछि। ट्रेन पार कऽ के ओहि पार गेलहुँ। एकटा पूर्ण मालगाड़ी रहै ठाढ़। डिब्बामे पुरुष, मौगी, धिया पुता, माल जाल सब भरल छल। डिब्बेमे चूल्ही सुलगि रहल छलै, हाँड़ी सब चढ़ाओल जा रहल छलै, कोसी आ गण्डकी मैयाके प्रार्थना कोरस सुनाओल जा रहल छलनि, हाहाकार आ रुदनक स्वर गूँजि रहल छलै। मानवके ई स्थिति छलै श्रोतागण। मालगाड़ीके डिब्बासँ एकटा विद्यार्थी बहरेला। कोरमे 4-5 बरखक कंटिरबीके रखने ओ छौड़ी बड़ी बड़ी जोरसँ हिचकैत रहै। नागदत्त पुछलकै, आहा, किया, की भेलै यौ? किया कनैत अछि ई बच्चा? ओ नेनियाके टोकैत बाजल, एकर माय बाबू साहब डूबि गेलैक एहि बाढ़िमे। कनतैक नहि तऽ की करतै? सभगोटा निस्तब्ध भऽ गेलहुँ। ई हालत छलै। युवक बाजल, विद्यार्थी छी अहाँ लोकनि, तेँ मोन होइछ अहाँ लोकनिसँ गप करी। हमसभ एहि स्टेशनसँ 3 मील पर रामपुर गामक वासी छी। आब तऽ ओ बस्तिए नहि रहलैक, सौंसे गाम भसिया कऽ लऽ गेलैक ई राक्षसी गण्डकी। गण्डक नदीके ई छलै त्रासदी। सौंसे गाँवके जतेक गाँव छलै ओकरा भसिया कऽ लऽ कऽ चलि जाइ छलै गण्डक कोसी। जे भी छलै, बागमती, कोसी, गण्डक, जे भी नदी छलै, सबके इएह हालत छलै। युवक बजला, मारिते रास लोक जमा भऽ गेल ओकर गप सुनऽ लेल। दरोगा साहब बजला, की सौंसे गाम? हँ यौ। हठात रातिमे आबि गेलै बाढ़ि। छन छन पानि बढ़ैत गेलै। कोनो तरहे स्त्रीगण लोकनिके नाव पर लदलहुँ, माल जाल हँकलहुँ, वस्तु जात, अत्यंत आवश्यक वस्तु सब कन्हा पर लदलहुँ, पड़ेलहुँ स्टेशन दिस। कतहु भरि डाँड़, कतहु कच्छा छोप, कतहु चपोदण्ड, हेलैत डूबैत एतऽ पहुँचलहुँ। कतेक नेना भुटका डूबल, माल जाल, माल जालक तऽ कथे कोन। भसियायल ठाठ पर हमरा लोकनि स्त्रीगण सबके बैसाके अनलहुँ एतऽ धरि। अयला पर पता लागल जे एहि कंटिरबीके माय डूबि गेलैक। ई हमर भतीजी थिक। मुदा आब की? कने काल चुप भऽ गेल ओ। युवकक आँखि पनिया गेलैक। फेर बाजल, स्टेशन आबि देखल, ई पहिनहिसँ भरल छल। लगीचक 15-20 गामक लोक सबसँ ई स्टेशन पूरा फुल छलै। एहि इलाकामे एकटा इएह स्टेशन मात्र छै, ऊँच स्थान। खाली इएह मालगाड़ी रहैक ठाढ़। सभगोटा एहीमे शरण लेल। सम्पूर्ण खाली छल सब। हमसभ एहीमे अपन शरण लेने छी। दोसर दिस प्लेटफार्म पर सेहो पानि आबि गेलैक। तखन लोकसभ बोरा जकाँ एक दोसर पर गेटल रही। युवक सब ऊपर छत पर चढ़ि गेला। स्त्रीगण आ बूढ़ नेना सब डिब्बे मे रहला। स्टेशन मास्टर हमरा सबके डेरौलनि, मालगाड़ी खाली कर दो। अहीं लोकनि कहू से केना हेतैक? हमसभ कतऽ जैतहुँ? हमरा सभक संग पाइ कौड़ी नहि छल, घर नहि छल, पहिरे लेल वस्त्र नहि छल। एतेक कहि युवक फेर रुकि गेल। नहुएसँ बाजल, हमरा जर अछि, जाड़ भऽ रहल अछि। यदि अपने सभक संगमे एकटा बीड़ी हो तऽ दिअ हमरा। मुक्ति बाबू ओकरा सिगरेट देलथिन आ दीवानाथ सलाइ। युवक बाजल, ओ ई तऽ कैप्टन अछि। फेर बड़े तन्मय भऽ सिगरेटक कस खींचऽ लागल। इलेक्शनक अवसर पर कैथोलिक पादरी सब सम्पूर्ण तिरु कोचीनमे मंगनीमे सिगरेट आ चाहक पैकेट बँटने छलाह। पैकेट सब पर लिखल छल, अमुक पार्टी के वोट दो। नागदत्त पुछलथिन, फेर की भेल? आब एहिठमा एकटा चीज देखियौ जे इलेक्शनके की स्थिति छलै। सिगरेट जे बाँटै छलै तऽ ओहिपर मे लिख देल जाइ छलै जे एहिए पार्टीके अहाँ वोट दियौ। एतेक करप्शन छलै। आजादीके बाद जे भारतके बागडोर हाथमे सम्हारलखिन, ओ सही ढङ्गसँ एतऽ काज नहि केलखिन। फेर की हेतै? युवक गाड़ीके कम्पार्टमेन्टसँ ओङठि कऽ बाजल, फेर पुलिस आबि आबि कऽ हमरा सब पर, हमरा सबके तंग करऽ लागल। जकरा संगमे पाइ कौड़ी छलै से पाइ कौड़ी दऽ कऽ पुलिसक ठोकरसँ बचल रहल। मुदा हमसभ मालगाड़ीके डिब्बाके छोड़लहुँ नहि। छोड़ि कऽ हमसभ कतऽ जैतहुँ? दोसरे दिन समस्तीपुरसँ एकटा बड़का इंजन आयल। स्टेशन मास्टर बाजल, तुम लोग गाड़ी खाली कर दो, वरना इंजन तुम लोगों को गाड़ी के साथ समस्तीपुर चला जाएगा। वहाँ तुम लोगों को जेल हो जाएगा, सरकारी गाड़ी पर कब्जा जमाने के जुर्म में। देखियौ, बूढ़ सब कहलथिन जे नीके होयत, लऽ चल, कमसँ कम भोजनो तऽ भेटत जहलमे। मुदा स्त्रीगण कानऽ लगली, नेना सब चित्कार मारऽ लागल। मैथिल स्त्रीगण जे कहियो गामक बाहर पैर नहि रखलनि, तनिका हम जहल कोना जाय दितहुँ? आ तखन हमसभ नारा लगेलहुँ, मालगाड़ी नहीं जाएगा, नहीं जाएगा। पुलिसक लाठीके मदतिसँ ड्राइवर मालगाड़ीके इंजन, मालगाड़ीमे इंजन लगौलक आ एम्हर हमसभ इंजनक आगू आबि कऽ ठाढ़ भऽ गेलहुँ। मालगाड़ी नहीं खुलेगा, नहीं खुलेगा। पुरुष लोकनि छाती तानि कऽ ठाढ़ भऽ गेला। स्त्रीगण पड़ि रहली। नेना सब बाँसक फट्ठीमे लाल वस्त्र बान्हि कऽ आगूमे ठाढ़ भऽ गेल। बाँसक फट्ठीमे लाल चेन, गाड़ी रोकऽके चेन, अपना अधिकार लेबाक चेन। युवकक गर्दन तानि गेलनि। उत्साहमे ओ बाँहि फड़कऽ लगलनि, आँखि लाल भऽ गेलनि। सेठ जी अपना स्त्रीके कानमे कहलथिन, रधियागी माँ, सूटकेस पास ले आओ, कुछ भी हो सकता है। सेठ जी के बेसी चिंता छलनि ओकरा सूटकेसे पर। कुछ भी हो सकता है। दरोगा साहब गुनगुनेला, ठीक कहै छी। युवक कहब प्रारंभ रखलनि, पुलिस तऽ पहिने घबरा गेल। ड्राइवर इंजन बंद कऽ देलक। कतेक हजार लोकक रेड़ा पड़य लागल। पुलिस लाठी चार्ज करऽ चाहलक, मुदा हम फरिछा के कहि देलियनि, यदि एकोटा लाठी उठल तऽ हमसभ एक एकटा पुलिसके उठा उठा कऽ गंडकमे फेंक देब। कहू तऽ 15-20 पुलिसके की चलतनि? एहि एहि एतेक जे लोकसभ एतऽ जमा छै, एहिठमा 15-20टा पुलिस अहाँ सब की करबै? बेसी बदमाशी करब तऽ उठा कऽ फेंक देब गंडक नदीमे। आ पुलिस तऽ नाक रगड़ैत रहि गेल, मुदा मालगाड़ी नहि जा सकल। दोसर दिन भोरे नाव पर चाउरक बोरा गेटने स्टूडेंट यूनियन आ नौजवान संघके लोकसभ अयलाह आ ई सब पहिले सहायता पौलनि। आ आब तऽ पानि कम भऽ रहल अछि। सरकारोके कुंभकर्णी नींद टूटि रहल छनि। ओहो दू दू सेर चाउर बाँटि गेला अछि। एतेक एतेक कहि युवक चुप भऽ गेला। वातावरण अशान्त छल। सभक मन युवकक दुखपूर्ण कथा सुनि कऽ खिन्न छलैक। एतबेमे स्टेशनक एकटा कर्मचारी आबि कऽ बाजल, गाड़ी खुल रही है, डिब्बामे बैठिए। अपन बिना मायके भतीजीके कोरामे लऽ कऽ युवक प्लेटफार्म पर ठाढ़ रहल। गाड़ी नहु नहु चलऽ लागल। तखन ओ दिवानाथ बामा हाथ दबाके बाजल, मोन राखब बन्धु। हठात बूढ़ दरोगा साहब अपन सीट पर सँ उठि कऽ अपन ऊनी चद्दरि युवकके कान पर दऽ देलथिन आ फेर अवरुद्ध कंठसँ कहलथिन, अहाँके तऽ जर अछि बाबू, ई चद्दरि लऽ लिअ। आ गाड़ी तेज भऽ गेल। फेर तऽ वएह चारू कात अथाह अथाह समुद्र छल आ हिलकोरक घोर गर्जन। तऽ बेस श्रोतागण, ई आइ एकटा अपराजिता रचना श्री राजकमल चौधरीके रचना छलनि, ई अहाँ सबक समक्ष हम रखलहुँ हँ। अपना सब अहाँ अहाँ सबके ई रचना केहन लागल, ई तऽ अहाँ सब जहन सुनबै, सुनलाके पश्चात अपना कमेंटसँ हमरा अवगत करायब। सङ्गहि धियापुता जे नवम वर्गमे छी, एहि रचनाके 2 बेर 3 बेर जखन बढ़िआँसँ सुनि लेबै तऽ पूरा चैप्टरपर अहाँ सबके कमांड भऽ जायत, सएह हम कहऽ चाहै छी। एहिमे हम कहलहुँ हँ जे हुनकर मूल नाम राजकमल चौधरी, जे ई रचना लिखलखिन हँ, हुनका तऽ सब राजकमल चौधरीके नामसँ जनै छलनि, लेकिन हुनकर मूल नाम छलनि मणीन्द्र नारायण चौधरी। आ बहुत कमे समयमे जे छै से ओ चलि गेलखिन, लेकिन मैथिली भाषाके लेल ओ बहुत किछु लिख कऽ गेलखिन। ठीक छै, तऽ ई रचना समाप्त भेल। अन्तमे जे सब दिन हम कहै छी जे जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनल पर, पहिले बेर मैथिलीक स्नेहीके देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ निश्चित हमरा चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। रचना नीक लागल हुए तऽ एकरा जे छै से शेयर सेहो करियौ। अगर सर कुटुम्बमे केओ बच्चा सब पढ़ि लिख रहल यऽ तऽ हुनका गार्जियनके मोबाइल परमे शेयर करियौ जे मैथिली भाषामे जँ दिक्कत भऽ रहल हेतै ओहि घरक बच्चाके, तऽ ओ बच्चा सब जे छै से एहि रचनाके जे सुनता तऽ निश्चित हुनका सबके लेल ई वरदान हेतै। सङ्गहि दोसर बात जे हम सब रचनामे कहै छी जे हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।